लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सबके आद्राके महत्वपूर्ण बात किछु किछु लऽ के एलहुँ हँ। हमरा अबैए तऽ नहि किछु, लेकिन लऽ के एलहुँ हँ। जे शास्त्रमे कहै छै से अपने सबके बतबै छी। शास्त्रके अनुसार अपने सबके बता रहल छी। देखियौ, आद्रा ब्राह्मण नक्षत्र छथिन। ब्राह्मण जे छथिन नक्षत्र छथिन, ई सब नक्षत्र ग्रह नक्षत्र सब होइ छै, तऽ इहे नक्षत्र जे छथिन से आद्रा जे छथिन से ब्राह्मण छथिन। ओ ब्राह्मण जे छथिन से कहलखिन कि एहि नक्षत्रमे, हमरा नक्षत्रमे जे खीर पूरी आम कौआ खाइए बनाकऽ, ओकरा साँप बिच्छू नहि कटै छै, ओकरा धन धान होइ छै, धन होइ छै। खेतमे जे गृहस्थ छै तिनका जे छै से धन होइ छै, खेतमे पानि बरसै छै। ई नक्षत्रमे कहै छै आद्राके मृगशिराके चरल गाय आ आद्राके दुहल दूध। आब जेना दिन रातिमे चढ़तै आद्रा, तऽ दिनके तऽ गाय चरल रहतै ने, तऽ दूध दुहि कऽ, आ नहि तऽ मृगशिराके रातिमे रहतै गाय चरल तऽ प्रात भेने दूध दुहेतै, भोरमे तऽ लोक मनेतै, मना कऽ तखन लोकके खेतै। नहि किछु अइ तऽ कहै छथिन आद्रा जे नहि रहनि, गरीब रहथिन आद्रा, तऽ आद्रा घोँघामे जे कहै छै डोका, डोकामे बना कऽ आगिपर चढ़ा कऽ डोकामे बना कऽ सितुआसँ परसि कऽ सभ धियापुताके देलखिन खाय लए। कथी लए? तऽ बरसातके महीना छै, साँप बिच्छू कॉकरोच मूस छुछुन्नर जतेक बिखधर चीज छै से बाल बच्चाके नहि छुअत, ग्रह नहि लागत। आद्रा नक्षत्रके जे ग्रह होइ छै से नहि लगै छै। तड़का तड़कै छै, सिरपर खसि पड़ै छै, से तड़का तड़कि कऽ नहि खसत। बरसातके महीनाके जतेक ग्रह छै से सभ एकोटा बाल बच्चाके, पुरुषके, पातके ककरो ई ग्रह नहि लगै छै। ताहि दुआरे लोक आद्रा मनबै छै। ई नक्षत्रमे जे छै खीर पूरी बना कऽ आम जरूर, ब्राह्मणो भोजन कतेक लोक करबै छै, कतेक लोकके भगवतीके पातरि पड़ै छै, कतेक लोक जे छै से अपन ब्राह्मण भोजन करा कऽ तखन अपने खाइ छै, कतेक लोक ओहिना बना कऽ खेलक, खीर पूरी आम कटहरके कौआ सभ बना कऽ खेलक। लेकिन ई जे छै से किसानके तऽ आओर करयके चाही। बाहरो भीतर छी तऽ हमर जहाँ तक ई चैनल सुनैत हैब तऽ अहाँ सभगोटा आद्रा बना कऽ खा लेब, नहि किछु तऽ खीरो जरूर बना कऽ खा लेब। खीर बना कऽ भगवानके भोग लगा लेब आ सभगोटा खा लेब, कनियो कनियो जरूर खा लेब। आद्राके बहुत महत्व छै। साँप बिच्छू कॉकरोच ई सभसँ, विषधर सभसँ सभसँ हटल। आस्ति मुनि कहलखिन आद्राके जे अहाँ जे एहि सभसँ बचऽ चाहै छी, तऽ हुनका जे एहि महीनाके जे होइ छै, कहै छै आद्रा भरे डबरा, अहाँके नक्षत्र चढ़ऽसँ पहिले जे ई मना कऽ खायत, ओकरा कहियो साँप बिच्छूसँ डर नहि रहतै आ ग्रह नहि ओकरा लगतै। तऽ एहि वीडियोमे इएह छलए। अपने सबके नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।